मिथिला के हृदय स्थली जयनगर से बहुत जल्दिए वंदे भारत एक्सप्रेस ट्रेन के परिचालन हो जा रहल है। तैयारी जोर शोर पर है, यानी 15 जून के बाद कहियो ई ट्रेन के परिचालन शुरू भ सकैया। एम्हर भारत नेपाल के बीच में चले वाला एकलौता ट्रेन जे कि भारत के सीमा जयनगर से नेपाल के जनकपुर या ओहिसँ अगाड़ी तक ट्रेन चलैया 3 दिन तक बंद रहत। आओ ई सब बात विस्तार से कनी जनी छी। पूर्व मध्य रेलवे के एगो उच्च अधिकारी के मुताबिक जयनगर से आ मुजफ्फरपुर से वंदे भारत ट्रेन के परिचालन के तैयारी शुरू भ गेलै। ताहिके लेल पटरी में जे किछु जतऽ खामी अइ ओकरा दुरुस्त कयल जा रहल अइ आ स्पीड जे पर कि 130 के रफ्तार से ट्रेन चलि सकै, तऽ एहिके काम जोर शोर से जारी अइ। उम्मीद अइ कि मई के अंत तक ई काम पूरा भऽ जायत आ जून 15 के बाद कहियो ट्रेन के परिचालन शुरू भऽ सकैया। एकटा ट्रेन जयनगर से दिल्ली के लेल आ एकटा जे है से मुजफ्फरपुर से। एकर रूट जयनगर से दरभंगा, समस्तीपुर, मुजफ्फरपुर होइत नई दिल्ली तक रहत। वंदे भारत ट्रेन के परिचालन भेला से यात्री सबके 5-6 घंटा के समय में कटौती भऽ जायत, जे कि अखन सुपरफास्ट ट्रेन लगभग 18 घंटा में नई दिल्ली पहुँचबैया, तऽ ओहिठाम ई वंदे भारत ट्रेन मात्र 12 से 13 घंटा में पहुँचा देत। हाँ, किराया भले ही एकर 1.5 गुना अधिक लागत। आ एम्हर सहरसा से हावड़ा के बीच में सेहो वंदे भारत ट्रेन चलाबऽ के तैयारी अइ। आ मिलल जानकारी के हिसाब से पूर्व मध्य रेल के अंतर्गत से स्लीपर वंदे भारत या अमृत भारत ट्रेन मुजफ्फरपुर से सेहो चलाबऽ के तैयारी अइ। वर्तमान में अमृत भारत ट्रेन दरभंगा से सीतामढ़ी, रक्सौल होइत अयोध्या होइत नई दिल्ली के बीच चलैया, से अपने सबके जानकारी हेबे है। बात करी भारत नेपाल के बीच में चलऽ वाला ट्रेन के, तऽ अहाँके मालूमे हैत कि भारत में लोकसभा चुनाव भऽ रहल अइ आ झंझारपुर लोकसभा में 7 मई के चुनाव अइ, जाहि कारण से भारत नेपाल के सीमा एहि इलाका में 72 घंटा के लेल सील कऽ देल गेल अइ आ एहि इलाका से ई ट्रेन चलैया। ताहि दुआरे भारत के सीमा जयनगर से ट्रेन चलऽ वाला 3 दिन तक नहि चलत, यानी नेपाले के सीमा से चलत। ओहिठाम से कनिके दूर पर नेपाल के सीमा इनरवा से ओकर परिचालन हैत। भारत में 3 दिन तक नहि टपत, यानी कि 5, 6 आ 7 मई के सील रहत। ट्रेने नहि, और सब जे सवारी साधन जाइए एहि पार ओहि पार सबके लेल सील रहत बॉर्डर, कि दुनू तरफ से प्रशासन द्वारा 24 घंटा गश्त कयल जायत आ 72 घंटा तक ई सीमा सील रहत, कोई एहि पार से ओहि पार नहि जायत। तऽ केहन लागल ई जानकारी? जँ नीक लागल तऽ वीडियो के शेयर कऽ कऽ आगाँ बढ़ाउ। हम एनाहिए मिथिलांचल संबंधी आ मैथिली संबंधी विभिन्न प्रकार के वीडियो लऽ कऽ अपने सबके बीच अबिते रहै छी। एखन के लेल बस एतबे। जय मिथिला।